समधियो भरबे रहे जब लागलिए त एको दा समधिनो नै कहलकै कि समधि 10 गो टका ले लिए पैसा आर छै कि नै सीधा बहिया देलकै खेते खेत बेटी चोद के छौड़ी समधिनी नाना 2 टका दा न पेप्सी पीबै चुपचाप रह हमरा मारबो एहनो फाट की प्लास्टिके तोड़ी देबो भैगन चोदन तन ऊपर में बैठेने छ और त दांत निकाली रहल छै लड़ा बक बक करे छै हमहु कपार पर पटरी नै रखने छी तो बाप के नोर रखने छै चुपचाप जेबे मारबो जेहन फाट की बहिन चो गइयो सब भूखल हेतै बेकार समधि आरो करे गेलिए ई बेटी चो दोनों कुत्ता जे हेतै की करे हेतै पता नै लड़ा बक बक करे छै चुपचाप चलन न कहिया नै केकरो ई बात हां देखो देखो बेटी चो जलमल एक कुर्ती छै ख्याल कोनो हाँ खेले बाप के लौड़ा खेले चल ले बाबू साहब दौगले से थे कि गाय माल नहीं खेते दोनों भाई लूडो में पड़ल छे रे आबे गेलो तोरा रे बाबू चोटो लगलो न बारी मात्र टूटल रे बने तेसर तुरंत चल लौड़ा लड़ते रहे छौ ये लो तो दिमाग न छा कम धंधा पर ध्यान दै छै पूरा कम धंधा पर यो कमे लेगो भेलै ओना नहीं कहि गेलो।